अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा के तिहरा हत्याकांड के 2 लाख के इनामी अपराधी अंगद सिंह के झारखंड से गिरफ्तार कयल गेल। 2 लाख के इनामी अपराधी के झारखंड के रांची से गिरफ्तार कर दरभंगा आनल गेल, जेकरा पर आरोप है जे बहरी थाना क्षेत्र के बहुचर्चित तिहरा हत्याकांड में ई संलिप्त छला। अंगद सिंह के जिला के गठित एसआईटी टीम पड़ोसी राज्य झारखंड के रांची स्थित जगन्नाथपुर थाना क्षेत्र के लतमा हेसाद डॉन बॉस्को स्कूल के पास से गिरफ्तार केलक। गिरफ्तार अभियुक्त के विरुद्ध बिहार पुलिस मुख्यालय पटना द्वारा 2 लाख के इनाम घोषित कयल गेल छल। बहरी थाना अंतर्गत ग्राम निमेठी के पास मुख्य सड़क पर अनिल सिंह, मनीष सिंह एवं मुन्ना सिंह के हत्या टाटा सफारी के घेर कर दिन दहाड़े अंधाधुंध गोलीबारी क कयल गेल छल। एहि संबंध में बहरी थाना कांड संख्या 219-23 धारा 302-34 के तहत दर्ज कयल गेल छल, जाहि में अनुसंधान के क्रम में जिला के टॉप 10 अपराधी में शामिल अंगद सिंह उर्फ विजय वर्धन सिंह के संलिप्तता पायल गेल छल, लेकिन ई अपराधी पुलिस के चकमा दऽ कऽ फरार चलि रहल छल। गिरफ्तार अपराधी के ऊपर केवल बहरी थाना में 15 संगीन कांड में विभिन्न धारा में केस दर्ज अछि। यहाँ कोई नहीं देखा है आपको मुझे। फुल प्लान के साथ यहाँ पर हमला करवाया है। बात करने दे, ठीक ना? रणवीर के बेटा मनीष सिंह है, नरसंहार कर देंगे, एक थाना नहीं बचने देंगे। मार के चोट। अरे हटो ना पागल। भाई ना बच्चा गाड़ी दे भाई। उसको गोली लगा हुआ है उस बीएम से अच्छे। जो आरोपी है अंगद सिंह वो गिरफ्तार हुआ है, कहाँ से गिरफ्तार, क्या इनामी था उस पर, क्या था पता सर? ये 2 लाख का इनामी अपराधी है, इस ट्रिपल केस में वांटेड था और सूचना मिला था कि रांची में जाके छुपा हुआ, तो उसी के क्रम में गुप्त सूचना के आधार पर वहाँ टीम जाके उसको गिरफ्तार करके लेके आ रहे हैं और आगे का जो न्यायिक हिरासत में उनको भेजा जाएगा। कितने लोग टोटल थे वांछित और कितने गिरफ्तार हो चुके हैं? तो हमें हमारे पास डिटेल नहीं है, हम बता रहे हैं। दरअसल ऐसा 2-4 दिन पहले ही दरभंगा के किछु अपराधी पर इनाम घोषित कयल गेल छल, जाहिमे अंगद सिंह के भी नाम छल और इनाम के राशि घोषित होय के 2-4 दिन के अंदर ही अंगद सिंह के गिरफ्तारी भेल। निश्चित रूप से एहि बात पर संदेह खड़ा कऽ रहल है जे कि पुलिस केवल इनामी अपराधी के ही पकड़ैत अछि। इनाम घोषित होय से पहले आखिरकार अंगद सिंह के किया नहीं पकड़ल गेल, या फिर कोनो एहिमे नया गेम चलि रहल अछि।